चुनावक ढोलहो पड़िते नेता सभक गरीब मजदूर संगे भोजन करैत वीडियो आ फोटो खूब वायरल होबय लागै छै। गरीबी हटेबाक बात सब नेता लोकनि करता, मुदा सत्ता हाथ में अबिते सबटा बात ओ लोकनि बिसरि जाइ छै। खास कऽ विपक्ष में रहनिहार नेता चुनाव से पहिले एहन एहन काज करैत दिखाई दऽ रहल छै जे देखलाक बाद जनता के विश्वास भऽ जाइ छै जे इएह लोकनि असल तारणहार छै, इएह सब सबटा मनोरथ पूरा कर सकै छै। से पिछला 2-3 बरख से राहुल गांधी अपन एलीट इमेज से बाहर निकलबाक लगातार कोशिश कर रहल छै। पॉजिटिव वे में कही तऽ कम से कम यह बहाने भारतक ग्रासरूट के बुझबाक कोशिश कर रहल छै, मुदा बाकी सब तऽ सुविधा भोगी राजनीति में व्यस्त छै। सीआईए वीडियो में यह खबर पर सविस्तार मंथन करब। अपने लोग देख रहल छी मिथिला चैप्टर स्पेशल रिपोर्टक संग हम छी राशि। कांग्रेस में देखल जाय तऽ राहुल गांधी नेतृत्व पर कतेक नेता आदमी सवाल उठबै छै, मुदा जखन जमीन पर लड़बाक बात होइ छै तऽ राहुल गांधीक अतिरिक्त कियो नहि अछि। अहाँ सबके मोन हैत जे किछु दिन पहिले राहुल गांधी आनंद विहार रेलवे स्टेशन पर पहुंचल छलाह आ कूली सभक बीच माथ पर अटैची उगि कऽ चलि रहल छलाह। से ओ दृश्य देख कऽ याद आबि गेला सिनेमा कूलीक अमिताभ बच्चन, जकर गीत छलै सारी दुनिया का बोझ हम उठाते हैं। तऽ की राहुल गांधी भारतक बोझ उठेबाक लेल तैयार छथि? अहाँ लाख राहुल गांधी के पप्पू कहि कऽ मजाक उड़ाउ, लाख हुनक पार्टी के खिल्ली उड़ाउ, मुदा देखल जाय तऽ मोदीक आंधीक सोझा राहुल पूरा देश में विपक्षक एकमात्र एहन नेता छथि जे मोदीक चुनौती के टक्कर दऽ रहल अछि। कहबा में कोनो अस्कौर्य नहि हेबाक चाही जे अपन भारत जोड़ो यात्रा से राहुल गांधी एकटा उम्मीद बनि कऽ सोझा आयल छथि। बाकी राहुल गांधी के छोड़ि कऽ एहन कोनो नेता नहि छथि पूरा देश में जे अपन बातक मोल राखै छै। सब सुविधाभोगी पॉलिटिक्स कऽ रहल छै, कि ओ अपन आप के जेल से बचेबाक लेल तऽ कि ओ अपन बेटाक लेल, कि ओ मंत्री पद नहि भेटबाक कारणे मोदीक विरोध कऽ रहल छै तऽ किनको लग आरो अलग तरहक लोलुपता सब अछि। एहन हुली माली मचल अछि जे कखन कोन नेता आ कोन पार्टी बीजेपीक संग जुड़ि जायत से कहब मुश्किल छै। जेना लालू मने राजद आ सपा यूपीए एक महिला बिल के विरोध केलनि आ एनडीए विधेयक आयल तऽ सपोर्ट केलनि। आखिर किया? विधेयक तऽ वएह छलै, तहन ओहि समय में विरोध आ एखन सपोर्टक कारण सुविधाभोगी राजनीति नहि तऽ और की अछि। 2010 में राज्यसभा से पास भेलाक बाद राजद आ सपा ओबीसी कोटाक मांग करैत महिला आरक्षण बिल रोकने छलाह, मुदा एखन हिनका लोकनि के लागैत हेतनि जे विरोध करब तऽ स्वर्ण वोट कहीं छटकि नहि जाय, से आब बीजेपी एकरा नीक जकाँ भजारत जे हम विधेयक पास कराओल गेल, जखन कि असलियत ई छै जे कांग्रेसक समय में सेहो बिल पास भऽ सकैत छल, मुदा तखन एहि बिलक बाट के अवरोधक सपा आ राजद बनि गेल छल। से देखल जाय तऽ राहुल अटैची उगि कऽ पूरा देश के एकटा मैसेज दऽ रहल छै जे आब हम तैयार छी देशक भार उठेबाक लेल। कने भारतक राजनीति के गौर से देखियौ, आखिर राहुल गांधीक दिमाग में ई बात कियाक आयल जे भारत जोड़ो यात्रा करबाक चाही? एहि देश में कतेक वंशवादी राजनीतिक नेता सब छै, किनको चिंता छनि जे मोदीक विरोध जमीन पर उतरि कर करी? नहि, सब अपन अपन राज्य ओहि में अपन स्वार्थ में लागल छै, चाहे ओ नीतीश कुमार होइत वा तेजस्वी यादव, अखिलेश यादव होइत वा ममता बनर्जी, किनको पूरा देश स्वीकार नहि करत, कारण ई सब नेता अपन राज्यक नेता छै। मुदा राहुल गांधी आब हवा हवाई नेता नहि रहला, आब ओ जमीनी नेता भऽ गेल छै। तखने तऽ विपक्ष हुनका एक तरहसँ अपन नेता मानि लेने अछि। जतेक बीजेपी हुनका पर हमला करैत अछि, देखल जाय तऽ राहुल औरो मजबूत भऽ कऽ उभरि रहल छै। ई संघर्ष हुनका सिखा रहल अछि जे जखन ओ सत्ता में एता तऽ हुनका सब दाव पेचक समझ रहतनि, कारण ई राजनीति छै, कखनो किछो भऽ सकै छै। केहन लागल ई रिपोर्ट से नीचा कमेंट बॉक्स में लिख कऽ अवश्य पठाबी आ अहिना देखैत रही मिथिला चैप्टर। कैमरा पार्टनर सहयोग करै छथि विशाल, हम छी राशि। धन्यवाद, नमस्कार।